आह, तोरी कहीं के आरे वाली एक रत्ती चैन नहीं रहे दैया, खाली काई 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 करैया, एक जरा सा भी आराम नहीं करे दैया। भूसा कसे के है कहै छी, भूसा कस के लाबै तीनू के, ई आरे वाली के घर जोरनपुर वाली के घर तोरन के, लेकिन ई सब हमरे अरबैया। जे हमरा देह में तऽ एते असकती है जे एगो फाटल चिटल गंजी पेरहै छी, बाजार नहि जायल होइए, आ हमरा काम अरबैए तऽ हमरा बुते होतै? घरवाली के हल्ला करै छी। ये आरे वाली छी, आरे वाली, ए भाई जो कत मरि गेलै कि जीते छै, एक लोटा पानियो तऽ ला कनी। बड़ी समस्या है हमरो घर के, भूसा है खेते में पड़ल। अरे नहीं होई हूँ अपना से तो जनो बन लगवा के लैते। भूसा मेंगबुनी के समय आ रहल है, माल जाल के खोराकी है, आ सेहो नहीं अबै है। की करू, हमरा तऽ भैंचो कुछो नहि फुराइए हो, करे नहि करे। हमरा तऽ भगवान आस कथी देहमे तते दऽ देलकै। ई केहन कपड़ा लत्ता पहिरने छी, केहन मुँह कान है, बड़ो बाजार नहि जायल होइए। एहि आरो वाली के हल्ला करै छी तऽ नहि अबै है। सुते दा हमरो, देखल जेतै। एक लोटा पानिओ कहली लऽ कऽ आबऽ, सेहो नहि अबैए। सुतै छी आब। सुतल सुतल देह हाथ दुखाइ है, ऐठिए पूर्वो सेहो कहै है जे हम नहि छोड़बू तोहर जान, आ काम देह पर पड़ल है। रे दिल तोड़ना छै, दिल तोड़ान रे, एक लोटा पानिओ तऽ लऽ कऽ जा। रे तोरी कहीं के, सुतल सुतल हमरा देह में अकरो लागि गेल हबे। ई दुनिया के असकती हमरे देह में घुसिया गेली। रे पानिओ कनी एक लोटा लऽ कऽ ने रे दिल तोड़ना। बुझाया बाबू हल्ला करी, भरि दिन सुतले रहे है के, आ काम दाम हमरा करऽ पड़े है। एक लोटा पानिओ नहीं होते पिए होते, पानिओ नहीं तऽ हमरे खाली कहते, ए नेने या रे पानि नेने या। एते आलसी कहूँ बाप भेलैया हैं? आ तोरी के रे, हम बुझै छियै बुढ़बा सुतले होतै ओहिठमा, एकटा काम नहि करतै, आ बाध बनमे से नहि जेतै हैं? भरि दिन पूरा भूसा पड़ले होतै। आ तोरी के रे, कथी भट भट बहै छौ हैं? कोनो काम धंधा तऽ सुझाइ छै कि नहि सुझाइ छै तोरा हैं? की बात, की बात कह? भरि दिन पड़ले रहबा हैं, एगो पानिओ नहि पिए होइ छै, वएह तऽ कल तऽ है, पिए नहि होइ छै तोरा हैं? अरे एक घंटा से तोरा सबके एक घंटा हल्ला से करै बैठा छियै। रे घर जोरन, रे घर जोरन, एक लोटा पानिओ आनि के दे ना, पियब। रे हम तऽ असकती से भरल छी रे, हमरा रे जायल आयत होइत कतौ तऽ हम अपने नहि जैती, अपने नहि करिती। एगो बात कहिया? कथी कहबे? ओहे तोरा देलियै 50 रुपैआ। हाँ। आ गंजी जे फाटल छौ तऽ की गंजी के ले तऽ रे ई सब केकरा ला बचबै छियै? तोरो कहलू ओहि दिन कीन के आनि दे, नहि आनि देले। तोरा हम देलियै ने पैसा 50 रुपैआ। 50 रुपैआ के तमाकुल कीन लेलियै, वएह खाइ छी, सुतल सुतल पड़ल रहै छी। अरे दिय ने, हमरा तते असकती लागि गेल हो जे की कहियो। आ इहो बात बुझलही, ई पचौआ है असकती के सरदार। तू पानि हमरा आनि के देबे कि नहि देबे से कह। हम पहिले सोचबो तब हम जाइ छियै। पहिले सोचबै पानि देबो कि नहि देबो। आलसी आदमी छ, आलसी तू छ, हम नहि छी। ठीक है, तू जो जो मतारी के भेज। ठीक है, हम जाइ छी तऽ होते। आइ काल्हि के धिया पुता सब बेटी के बाप ततेक फरमाबे लगी, 50 रुपया देलियो, आ ये कल है, उठि के पानि नहि पिए होइ है। वही जो हम जलमा के कोनो फायदा नहीं, कोनो पुण्य नहीं भे। घरे वाली हमरा जे करती से करती, हमरा बुझाइए। ये अरे वाली छी, अरे वाली बड़ पानि पानि करे ही बुढ़वा, तखनी से पानि पानि। ला पानि पीबा ला। लै ले। लेलिए नहीं तऽ। रे कहीं मुँह ने पिया नहीं दे, अब हम उठू। एते आलसी भऽ गेल पानि नहि पी अब सकै छै। की कहै छै बौआ रे, मुँह ने पिया ना, कंठ सूखि गेल है। ठीक है आब। ला आ सब पी गेल। आ ये घोटार ला रे बौआ रे, ये घोटारो ला। नहीं नहीं, दे रे बौआ रे, दे ने ये घोटारो। के बजै छ? आब रहे दा एते जे बात बजली या। अच्छा एक बात बाबू। हाँ। पानि पी देले भूसा कने कैसा बना के भूसा है बड़ बहुत ही आदमी रही। बल्कि हमरा से तू 50 गो रुपया लऽ ले आ जन के लऽ ले आ भूसा कसबा के आ ऊ गौरी कटही गौरी जे है ओहि पर लोड कऽ के बहलमान के बैठा कऽ आ ओहि घर में भूसा धरे देखै छी ओहि घर में। बढ़िया आब पानिओ पिया तैयो नहीं काम करबह। बौआ हमरा तऽ अरहाबे पड़े, हमरा तऽ असकत्ती के असकत्ती से चूर छी, कत्थी हम आब आइए छी आ घर द्वार रखबारी करै छी तऽ नहीं भेलौ। रखवारी कोई छै की कोई छै हमरा नहीं पता। हाँ जो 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 तऽ जो जो मतार के भेज दही कनी कही बाबू हल्ला करियौ। अरे बौआ। हाँ। बोलबी बाबू। हाँ बाबू बजबी हौ। कथी करै छलौ आ? देखले पल छलो पानि देली हो तऽ मुंह में जाके पिया पल हमरा ओकरा। उठलौ हो ना? एते आलसी। अते असकती, अते असकती रे। की कहियो? अरे तो जो हम जाइ छी बतिया। जाइ चौक पर अबै छी। जो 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 मर्दबा कते असकती भऽ गेलै, गहूँम कुतराबऽ के है, धान कथी करऽ के है, तकर बाद में आरी धूर बनाबऽ के है, आम के रखबारी करऽ के है, असकती से भरल है, असकती के भरल है, हम कथी करू कहू? आँय एगो पुतोहु है उहो घरे में, बेटो है से वो घरे में, आ उ मर्दबा जाके ओहि जगह सुति रहलै आ साफे नहि कोनो काम नहि करऽ चाहै छै, कोनो व्यवस्था नहि करऽ चाहै छै, असकती से भए छै देहमे कते असकती उठबे नहि करै। आ जाइ छी हम कोदारि लऽ कऽ, कहबै अहाँ जाउ आरी बनाबऽ, गहूँम कुतराबऽ, आम रखबारी करऽ, तऽ असकती असकती से भरल है। ठीक लू हम जाइ छी। कथी करै छियै? ओंघरायल छी। कथी कहलियै? हाँ। कथी हमरा कहलियै अहाँ? कहलियै खेत ने भूसा ओहने रहतै। भूसा ओहने रहतै, अहाँ छी सुतल आ हम जमोगे हो के भूसा कथी करऽ, कनिका विचार होइए कि नहि अहाँके? मने खड़ा हो। आ बेटा पुतोहु नहि तोर कनि हाथ धऽ के उठा। पूरे देह में असकती भरल है मर्दबा के। कनि हाथ धऽ के देह में भरल उठाउ ना। असकती। यौ उठू ना। अरे बा कनि हाथ धऽ के उठाउ ना, जेहे लोग कहैया सेहे करै छी। कनिको विचार नहि होइए अहाँके। आहिरे तोरी ये उठाउ ना। उठाउ ना। हे भगवान। अरे बाप रे। कते देह में असकती भऽ गेलै। बैठू बैठू। जलमले अखाड़ में सेट गेलै तो हमरे कपार में। आब लिखला हवा के मेटतौ? नहि हटै वाला छै, नहि के हटै। मेटतौ? के मेटतौ? आ ये कथी लऽ के अयलही ये? ई ले लियै कोदारी। कहलियै मर्दावा हमर सुतल है, पानी पिलकैया, भोजन केलकैया, तब कोदारी लऽ के जाउ, सब आरी बना के आउ। आरी? तऽ के हम जाउ? लोग कथी कहतै? आइये। आँय? हमरा घर में ई जवान बेटा ई खेती पथारी जे नहीं सम्हारतै, नहीं सम्हारतै तो जीवन भर हम ही सम्हारू। जवान बेटा है तो कोनो व्यवस्था करबै कि जते उ जते कोना लगे आरी धुरतम। आ हम मर जाबो त के तमतौ? त हम ते सोच अहाँ मरब कैला? आँय? कैला मरब अहाँ? अब देखी अब हमरा से कोनो काम काज नहीं होई वाला हो। कैला? ओ नहीं। नहीं साफे नहीं। साफ। ई सोच करू, गोर सोच करू, गोर सोच करू। इधर कोदारी हम जे कहै छी से अहाँ करू। कथी कहै छी? ई कोदारी लू आ हाँ। खेत में जाओ। खेत में? हाँ तो कोई है पथार में, खेत में, खेत में कहने हमर दवा हमर। अरे थम न कते कते बजै हम छी? बाजू की बाजू हम? आ कनि कम बजबी त नहीं होतै। नहीं बजबे कम, खेत के छोड़ दियो ना, लगा दियो बटैया, लोक लोक के the दियो, लोक के फ्री। लोक के केना the देबै? केना जाइ छी काम कर? हम कोनो निपुतर छी लोक के the देबै? त काम कर जाउ ना, जाउ। काम कर, आब कनि हमरा सोचे त दियो। तोरी बहिनी मुगी ल मुंह लगाए तो मुंह कान तोड़ देते। जाइ छी ऐसे कहीं दोसरे जगह सुति रह, नहीं तो ये हमरा चैन से यहाँ आब हमरा नहीं रह देते, ये हम बुझै छियै। सुनू ना। की विचार अहाँ के है? देखै छियै। कथी देखै छियै? ई गंजी उंजी सब फाटि गेल है। हाँ, किसान रही है, एहने पगड़ी बनी है, एहने धोती पहनी है आ एहने गंजी पहनी। आब देखियौ जो कनिका लागल छल ओकरो अहाँ नया बना देलियै। जाउ ने, लोग कथी आँय? कहतै? लोग कहतै बड़ कमौआ है, बड़ कमौआ है, अरे वाली वाला बड़ कमौआ है, बड़ खीबी है, बड़ पीबी है। जा उठू। अच्छा जाउ अहाँ घरे, हम जाइ छी। जी लो पहिले जाउ अहाँ। तऽ अहाँ जाउ ने। नहीं, अहाँ यहाँ जाउ तऽ हम जायब। अहाँ खार होउ ना। कोन ठीक, अहाँ ओनी भागि गेली तब? नहीं भागबै, कनि उठाउ। ये तोरी कते भारी छी अहाँ। भारी छी। उठू। पगड़ी बान्हले? पगड़ी बन्हने छी, नहि देखै छी? ई धरू। अहाँ नाको काटि दे। नहि कनि कहले ई धरू। आ हिरे तोरी के एना काटै। हाँ, आब जा। नाको काटि देते ई केहन बहिन चोत। कतऽ जाइ छी? आरी बनाबा। हाँ, कथी से देह में राखा भरल। नहीं नहीं, अहाँ जाओ घरे जाओ। हम जाइ छी से। हाँ। हम जल खै लए कऽ अबै छी, अहाँ जाउ। अच्छा ठीक है, लू हम जाओ, जाइ जाओ, छी। जाओ, जाओ। ए, हाँ। अहाँ जाउ ने, हम जाइ छी पानि लऽ कऽ अबै छी जल खै लए के। जाओ जाओ। जाउ। अहाँ जाउ ने। यहाँ पहिने जाउ ने। ठीक है, लू हम जाइ छी। कोनो गारंटी मर्दाबा कने अस्कती से देह भरल है, देह भरल है। जाउ जल्दी। की कहै छ भाई, हमर घर वाली बदमाश है, आब ओकर कहल नहीं करै छी। बेटा पुतोह पर कोनो बात खेप के काम करवा लै छी, लेकिन यारे वाली झाड़ल जनानी है, आब ओकर बात नहीं करबै। नहीं जब यारी बनाब तऽ की पता हमरा ई घरे में जे सुतल छी तऽ 2 एर लगा देलक, आ कहीं जे नहीं काम करबै तऽ कहीं एर लगेतै। जाइ छी हम यारी बनाबे, कोनो बात नहीं। जलखै लऽ कऽ आयब, हम जाइ छी वहिया बड़का पोखरी जे है ओकरे पजरा में। लू तब हम जाइ छी। मौगी कहलकै यारी बना दिअ, यारी बना देबी ओहिसँ बढ़िआँ है जे कलम के जड़िमे माटी धऽ देबी तऽ कनि हवा बिहाड़िके मजबूतो रहतै। आ ई वर्षा नहि पानि होइ है, आरी कथी बनाउ, ताबे आरी छोड़ि दै छियै आ 2 छह माटि धऽ दै छियै, आलस अबै है। ई दही धोतियो जे है ने, मौगी कहलकै जलखै लऽ कऽ अबै। आब जलखै लऽ कऽ अबैया कि आब कोन प्लान बनबैया से तऽ आब उएह जानत। तोर भाइ चले आय आलस अबै हो, हवा पुरबा बहै से आलस अबै है। सुति लै छी कनिका तब काम धाम होतै। भरि दिन काम धंधा नहि करै छी से बहिंचो देहमे आसकत्ती है ढुकि गेल। आ ओहि दुआरे बहुओ लतिया दैया, बेटा पुतोहुके तऽ कहै छी तऽ ओ सब मेटियो लै है, लेकिन घरवाली नहि मेटी है। आ धऽ देलियै माटी, आब कनिका सुति लै छी। आह! ठीक है, चल पड़ै छी पुतोहुए के घर। जोने वाली ये पुतोहुआ एनी आ बता, चल बाबू के जल खाए लगे जाए पड़ते, चल। कथी कहै छथिन माय? ए पुतुआ छै? हाँ माय। चल ना बाबू गेल आरी तम आरी पर माछ चढ़ब, चल न जलखै लऽ के नहीं जेबह? हाँ तऽ जेबै कि चलथिन ना तऽ? तऽ जलखै लेबा तब ने जेबा, ओहने जेबा। तऽ लऽ लै छियै, रोटी लऽ लै छियै। लऽ ले रोटी, चल। माय चलथिन ना, भऽ गेलै कि जलखै बान्हि लेली, रोटी तऽ बान्हि चल लेली। पुतु, चल चल। ठीक है, चलथिन। हे एहिमे हाँ। पानि धऽ लेलियो ह। अच्छा। रोटी ह कि ने? हाँ। कएगो रोटी ह? लेली 5-6 गो रोटी लऽ लेलियै। हाँ, 5-6 गो से भऽ चल। ठीक है, ठीक है, चलथिन। ओते चल चल। सुनू ने छा? हाँ माय। ई जते खेत देखै छह, हाँ। ई सब अपने ह। हाँ। ई अपने सब ह। तू तऽ कहियो नहि आयल छला खेत लए। ना। ई सब अपने खेत ह। ई गाछ ह, गाछ उछ अपने ह। आ ओहि खेत में होतै हाँ। मर्दाबा होतै, हाँ। ओहि खेत में होतै आरी बनबै। चल बोला कि चल। हाँ चलथिन ना। चलो। आँय गदिया गई क्या सुतल है? ये बाबूजी छै। आ ये तऽ बाबू आरू बनबै कि ई आम गाछ लग सुतल है? या my, या my. आँय? ये आँय? My. आँय? बाबूजी एते सुस्तीला आदमी छै। सुस्तीला आदमी ना है, ओते देह में अस्कत्ती है। देख ले 2 छह माटी देने हुए, 2 छह माटी देने है आम गाछ पर, देने कि नहीं? आ हाँ। सूद के सुतल है, आ फोप कथी को चिंता नहीं है जगह भीतर। My. हाँ। बाबू सन सुस्तीला आदमी के दैया के सुस्तीला ना अस्कत्ती से भरल है। आ उठबै छी मर्दाबा के, गे गे मर्दाबा आयल ये गाड़ी थम खेत बनबे की कथी सुनी ना है। जी। अये जा थम ना, थम ना। या my के उठो नहीं करी है। ये उठू ना, या कथी होय हबे, या कथी होय हबे, कथी होय? अस्कत्ती से पूरा नेपाल इंडिया के पूरा देह में अस्कत्ती भरि गेल। कोई फुट्टा रे धोछिया रे बोले खसुआ रे मरबे कहिया, जमुनी पर जबे कहिया। अरे वाली छी। अरे वाली छी, अरे वाली छी। जलखै ले लिया? जलखै ले तो खो जलखै। ये अतबे जलखै छलिया? कहने छलिया अहाँ के आरी पर माटी धरे, आय आरी बनबा ये कलम में सुता कहाँ छलिए? देखियौ, हम कहलियै अखनो छानि लगे है आरी कात में आ गाछी टेढ़ भेल जाइ छलै, ओहि दुआरे कहलियै गाछिए पर माटी चढ़ा टेढ़ भेल जाइ छलै। आ ई गोर, ई गोर, ई गोर, ई गोर, छोड़ देथिन। ई गोर। बाबा। वाह वाह वाह, मैं आगे में पूरा नेपाल के, पूरा इंडिया के, पूरा स्कल तोरा देह में घुस गेल। कथी कहै छी? छोड़ देथिन। छोड़ दिए। हे अरे वाले, नहीं मारू। नहीं मारू, नहीं, नहीं मारू, नहीं मारू। नहीं मारू ना, नहीं मारू। देह में अस्कत नहीं मारू। नहीं मारू। नहीं मारू। मुंह फूट गेल। उठो। उठ। मैं छोड़ देथिन ना। छोड़ देथिन, गछिया भागे से छोड़ दिए। पुराना आदमी भेल छोड़ दिया। मारी है। सुनू छोड़ ना, दिया। सुनू ना। हाँ। हे आइ दिन से हाँ। जे काम होतै हाँ। से हम करब। आइ के मारि से बहू के मारि खा के हमरा देह के असकति भागि गेल। हाँ। आ अहूँ सबके कहै छी, हमरा जकाँ होयब तेहने बहू के लात खायब आ धिया पुता भूखे मरि जायत। ताहि लऽ कऽ श्रोता सब, भाय साहेब सब, एहन काज नहि करब जे घरवाली कोदारी देत जे आरी बनाबे गाछी ने आके सुति रहब आ घरमे असकति से बहू पुतोहु पर रुआब देखेबै, तऽ तहिना एहने मारि खायब। नहि तऽ जे काम कहत से करब तऽ आनन्दमे रहब। चलू घरे। बाबूजी। कोदारी लेके सुतब ये घर में। कोदारी ल। घर में सुतब ये मर्द कोदारी लेके। आ, कोदारी ला। धरी। धऽ लै छी। चलू, बने के चलके खाब। लोटा लऽ लू ना। लोटा लऽ लू, लोटा लऽ लू, चलू। चलू। अस्कती से दिए भरल है। देखी, आरू मारिते छी। दिए भरल है। आब चलू। नहि करबै। चलू घरे। जाइ छी, लू।